केना होतै पीपी ओहि धार ने गतैया के गाड़ी जे फसलो हम सब करे दू धक्का देते गाड़ी ऊपर भ जतै। चक्के गिनगिना गिनगिना तर जाय। तऽ अहाँके रहऽ के नहि चाही ओतऽ। तऽ हम केना रहितियै? जमे बरियतिया भागि गेलै लड़का लड़की मात्रे। रातिमे लोक के बरियाती अबै है, कनिया बर अबै है, आ हमरा घरे एहन नखरा लगलै, कहैत रहियै बाबूके छाड़ा के नहि बियाह कराब, तऽ बालू तोरा भेलौ तऽ ओकरा करबै वाले। हाँ तऽ उमर भऽ गेल तऽ करतै नहि तऽ ओकरा सब दिन हमही खाय ला देबै, ओकर गंदा कपड़ा हमही खींचबै। तऽ एहन अशुभ बियाह कतौ भेलैया? धार में केना फंसि गेलै? तऽ ककरो भेजलियै कि नहि लाबै ला? ई अपना ककरा श्याम गेल है, चारि पाँच गो छौड़ा गेल है बाइक सब, ओकरा ठेला ठेली करतै की करतै? कतौ चलि जैती, काका के फुर्सत नहि छलै। केना कहियो बुढ़बा के ससुर लगतै ने, ताहि दुआरे नहि गेलियै। ए देखू तऽ यौ केना भऽ गेलै, बियाह शादी भऽ गेलै, बराती गेलै आ घुरती में केना फंसि गेलै। ई दहियो बड़ खट्टा रहै गऽ, कनिका खेलियै गरा बचि गेल, गीतो ने गावल होइया। दहिया ला मरे ओतऽ भाई, ओतऽ फसल है तऽ दहिया ला मरे। तऽ रह दही ने, चुमा नचन के उ जोगाड़ कर ने अपना से। कहले नहि छियै, आब अयतै तब ने। एना कतौ भेलै? हम कहैत रहियै सबके, आधा बरियाती तऽ राते भागि गेलै आ जे जहाँ बचल रहै सब सरबा सब आबि के बड़ कनिया वाला जीप में घुसि गेलै, आ ने ओते आदमी बचतियै ने जीप फसतियै। हम कहल नहि छलियै आइए तऽ एकरा हम घर जेबै तऽ कखन एतै? बाप रे, अहीं आबि जतै ने। सुनू तऽ, अहाँ नहि गेली लाबऽ ला से सुनतै तऽ बाप बड़ खिसियतै। ई धक हम ओगरिया करियै। हे रे हैं? तू आके अतऽ बैसल छी आइ, ओतऽ जे जीप फसल है बड़ कनिया वाला निकाल दे पड़तै कि नहि? गेतै आगा कते जोर से बजै, छाड़ा आब के पठैने छियै आ घर में नहि रहबै तऽ परिछन केना होतै? रे कोन छौड़ा के पटली टोल के ते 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 छौ ढरबा मुंगला सब। श्याम, श्याम के भेजने श्याम के बाबू। भेजने छियै बाइक ओ से। सार कतौ हेतै घुमै, कोई नहि करतै रौ। तऽ तोरा कोइला एना परनमा जाइ ह, बेटा पुतहु के सेविता ले धार में भरि रहे सेविता ना बात यौ कर। बाबू, बैठ। श्याम गेल है ना, कहल के भेजने छियै। हाँ। खाली लड़का लड़की के लेने चलि अतै, आब जीप कखनो उखरो हमरा छाड़ा के बड़ कन्हे कहलिए जो 4 बजे जीप के ठेलिए आ नहीं होते तऽ लड़का लड़के भरि राति केना रहले धार में बाइके लऽ में के लेने आबि। जेतै। अरे बाइके में लेने हेतै से बात बुझलियै है, एको बाइक में क्या आदमी बर हेतै कि कनिया हेतै? ए, दुनू बैठ रहतै, तीन तीन चार चार गोरा लऽ कऽ लोक ए जाइ। यौ बाबू, जेना अहाँ के छोटका बेटा बुझाय 5 हाथ के है, हाँ। भाई 3 हाथ के है, बैठा। कतौ घुसिया के चलि एतै। ले ले तोही से भड़का के बुझा कर छल जे करके कर हम नहि जेबै। ओहन पेट्रोल कम वाला गाड़ी कैला लेल जे दमिया तोड़ि देलकै धार ने। आराम से ले चलियो। हे केना करी छा, एके साइड करो ना। ला ना ला चल। पीपी आय रे, तू बहुत भद्दा आदमी छे रे। कथी भेल से हो? रे जाय काल में कुछो नहीं भेलै, आबा काल में देखी त सबे के दशा लागि गेलै। हो की कहिया, ड्राइवर छल पी लेने है। ड्राइवर पी लेने छलिए। अरे आय तोरा ससुराल में जूतो नहीं देलकू है? तो कथी कहिया, मकठी खंडा के एगो जूता की कुर्ता छोटे दे देलकै। कुर्ता छोड़ देलकू? हां। चल जा रे, चलो ना। बढ़िया जगह बैठ। हां चल, बढ़िया से चलिया। बढ़िया जगह, बढ़िया। या वाला जल्दी कथी फन बनाई छा? पकड़ा ना, ई उतारन जल्दी। अहिए खुश होय छै ने, धार में छोड़ के भागि गेला। रे ई तऽ गाड़िए में हतिए ने कल आनली। तऽ डाली हरी वाला ढौआ ओही में रखैत रहै। यह लड़का है ने, लड़का लड़की के उम्र छोड़ दे। ये डाली लके अभी ना गए। गोदा से अपने सब भाग गेला हैं। भगवाई नहीं, भोर से गाड़ी ठेले ठेले हमरा भूख से परा दे छल। चलू ने कनिया चलि एलै, चुमान परिछन करै छी। गै माय गै, गै कनिया एलै। आई अमोरी में सारी तोहर बाप लेतै। आई बाप केना लेतै? कनिया एलै तब त पूरा एकदम खुशी हे हे नौटंकी। जल्दी कर ना, भूख लागल है। अरे तोरा काल्हे से भूख लगल खाली। ए बुढ़वा, तू कथी मौगी के ढेरी में कथी करै छ? ये दौड़ू ने हमर। अरे कहलिया तोरा बुते नहीं होता? नहीं। एना का पकड़। हाँ। एकरा एना का करबै आ एकरा एना का कर। हमरा कैला जा तऽ लोकनिया छी तऽ गाल पकड़ बैठबा। लिया गीत शुरू करू ना। बड़ी खराब। कहिया ना कही ना का सब गोटा गीत। सुनै छलिया, सुनै छलिया, ए बाबा बारा धानी के, बाबा बारा ये नीचे लावन। धानी के। हाँ ले ले उतरू। अरे प्यारी कनिया पिपाही के घर में आयो हमारो अंगना है। गए की नजर गुजर लागि जतै। खारे भऽ जेतै। आयो हमारो अंगना ए सखिया, आयो हमारो अंगना ए सुंदर कनिया। ये नीचे लावा ना। बढ़िया है हुनकर। आयो हमार हमरा कैला करै छ बकलो कनिया के करी ना हौ बा। आय बूढ़ पुरान के उसरगल पड़ै है। कथी? उसरग दे बुढ़बा। थूक तक उसरग दे। आय हे तो ने बुझै छ बड़का जेटका के थूक दऽ के एना करी है। कनिया एकरा कर धा थूक मुंह में धा थूक। केना करे है चढ़वा तऽ विध केना में कुछो नहीं जाने। फिर हमरा तू बेसी दिमाग नहीं लगा। हां बुझला कि नहीं? नजर गुजर नहीं लगतै घर परिवार के, ते चलते बूढ़ से लऽ के बच्चा सबके थूक थुका। ये ये ना करू ना। आँय। कहियो काल एकरा पर नजर लगैत रहे, एकरो थुक थुक खा दियौ। गई देखी रखे कन्या कते सुकुमार है, दुनू साइड से मरद जतने है या अपने कसाइल ही बैठल। गनाय गई। जा रहा है कन्या गई कहिना सच्चा। बैठ के बैठा। आया, उतराही ना उतराही। कात में रख के तो नहीं हतियै। गिर पड़तै तब। ले पराय उठा। पराय नीचा उतार। मरद जोरे सटा के राखनी है बा। बात नहीं बुझल कनिया। कनिया कल हे विदा भेले तखन ते कनिते के कनिते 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 थे बेहोश होइ छलै। पहला थोड़ा ओकरा बीच आ में भरि राति है धार में, ओहि चलते मुँह सुखा गेल। एक बार मुंह देख लीजिए। देखी ना देखी ना। के माय के घर में कते। तू तो देखलिए छली सोमवार में। तऽ की भऽ गेलै? आइए तऽ काल्हिसँ तऽ घोघे तन्ने रहबी। बाबू सोमवार में हीरोइन लगे है आ 700 के ना भूत नहीं लगैत रहे कनी औरी। ले उ तऽ उतारी। तेहने लगै छल की। हां से बात तो है, झूठ ए, नहीं। जल्दी करू ना। हे, कते उगताइ छ हा? आओ कनी आओ। या कोरा कैला लै छी? उतरो। गाड़ी गाड़ी फसतै। जा ये तो बच्चा जगह कोरा में चल देबै। जा लग ले चल ले चल। गई ये कुमार कन्या है पर। या उतरू ना ये। उतरू नहीं आई। सुंदर कनिया राम रतनिया, सुंदर कनिया राम रतनिया, कोन मुट्ठी खोलाए के बार हे ना बाबा ना बा बौआ रौ, कनिया। नहीं भेलै, भूख लागल सबके भूख। कते भूखल कुत्ता जकाँ झूम। ए तो भाई तू छोड़ दिया। बीत भर दिन बीत हतै। बफर खा जा। ओ पेट भूख से बड़ दुखाए। कनिया ओहिना भेटता। हां दीदी हमरा 5 मिनट लागत। 5 मिनट तऽ कनिया 5 मिनट कनि रुकू न, हम परिछन करै छी। हेतै? चलू चलू कथी हम कहलकौ चलू। कनिया? आय, कथी कहलकौ आ? कहलकै मेथी। चलू ले आ दुलाही ना धीरे धीरे चालियौ सासुरा गाली। आ तोरा के पैसा करतौ उतर ने छोड़े हमरा बाइक लगा। ए ये दौड़ू ये दौड़ू। जूता देखले छी हमर जूता। भाई सासुरा गालिया ए भाई सुरा गालिया, दुलाही ना धीरे धीरे चालियौ सासुरा गालिया। आई है एकरा रही लग जतबे तब ने हमरा भाई लगमे दबल रहतै। तऽ ई बात नहि बुझै है, विध नहि बुझै है। सासुरा गा- कालिया दुलाही ना धीरे धीरे चालियौ सासुरा गालिया। बा आय। पानि लऽ कऽ उसराइ दहा। पानि हमे उतर दियौ। हे मत और नहि तऽ कथी करै छ? अपने से कर बीत करे ले तू छी। इधर आ। यौ कॉले में चल जेबै तऽ नहीं हेतै ना। चुप ना पोखरी में जाकर डुबकी लगा। रुक एक मिनट रुक तो ओतै रह। हम अनारा रे हां ठंडा भऽ गेल। तोरा हम ओते समझे करे ई भेलै सोमवार में तक भूख लागल। हमरा के हंसी लगै है, मुंह में जुड़ायल रहै, फुलायल रहै। ले जाबै जाइ छी। हम खत्मे कर दू तोरा खत्मे। हां विध भऽ गेल। गालिया या हे भाई दुलाही ना धीरे। ओ सामान सब नहीं जो वाला बा। बौआ हे जो ने कनी दू चार गो थोड़ा के पकड़ ले आ सब सामान लऽ के भेजो। ए हमी जाओ। गाड़ी वाला के ढौआ दऽ देले छी। लगतो ही तब। भगिया के ले सर हमर सामान सड़ि जेतै जो छोड़ दियौ ओने। हे सखारी पेटारी कहाँ? जो न जोरे लके या न जो न। अहिए खोजबा की जेबो करबा? जाने को पोका देबा जाने नहीं आबा। ए उठने देखे छै। हां त तोहर बाऊ के जान नहीं हसो ना आइंदा। हां। रे काल से कार्टून के कार्टून पी गेलै या। त बियाह केलह बेटा के वही ना सोपारी दह ये दे शासन का के रख रहे सबके सबके। जो भाई हे सखारी पेटा। जा जा यौ, लोकनिया सब कहाँ है? लोकनिया में श्यामिया के वो सब घुरि गेलै, घुरि गेला रे भाई। कनिया के भाई घुमि गेलै भूखे। देखी त आब मजा ककरा जोरे करबै, कवछुआ ककरा लगेबै? बुढ़बा के लगा बड़े पिन पिन कर। लोकनिया में आयल बुढ़बा तो बुद्धि भ्रष्ट।